तऽ मानहानिके केस जे करैके तैयारी छै, 10-15 लाख उगाही करैके जे तैयारी छै। पता चलल हन जे पी भाइके माँ बीमार छथिन, 3 दिनसँ 4 दिनसँ ओ खाना नहि खेलखिन हन, डीमोनेटाइज करवा देल गेलै पेजके रिपोर्ट मारिकऽ। तऽ तैयारी छै ई जे लीगल तरीका आइ काल्हि उगाहीके निकालल गेल हन अपना मिथिलाञ्चलमे एकर हन। तऽ हम अहाँसभ मिथिलावासीके इएह कहऽ चाहब, अहाँसभ जे पी के आर्थिक तौरपर सेहो सहयोग करियौ, किएक तऽ जे पी के पेजसँ एगो अर्निंग सोर्स छलै जेकि बन्द भऽ गेल। रीजन छै जानकी न्यूजके बनबैमे जे पी भाइ बहुत मेहनत केलखिन हन, आइ हुनकर पेजपर गलत तरीकासँ स्ट्राइक दऽ देल गेलै। प्रणाम, हम अनुज मिथिलावासी स्वागत करै छी अहाँ सबके जानकी न्यूज चैनलके नवका वीडियोमे। आओर अहाँ सबसँ आइ हम बात करऽ जा रहल छी पूरा जे कॉन्ट्रोवर्सी अखन चलि रहल छै अपना मिथिलाञ्चलमे, मिथिलामे, कि फेसबुक पर गन्ध पसरि रहल अछि। गन्ध कथीसँ पसरि रहल अछि? गन्ध एहि दुआरे पसरि रहल अछि किएक तऽ केओ व्यक्ति अपने आप कोनो मैटरमे पहिले कूदै छथिन आ अपने आप आबिकऽ ककरो घरपर धमकी दै छथिन, इनडायरेक्टली हुनका ऑफ कैमरा धमकाबै छथिन आओर अलग अलग तरीकासँ हुनका धमकी देल जाइ छनि अलग अलग माध्यमसँ। जखन ओ व्यक्ति अपन पक्ष राखै छथि सोशल मीडियापर आबिकऽ जनताके बीच, तखन ओहि व्यक्तिके दोसरके तरफसँ फेरसँ ऑनलाइन अलग अलग तरीकासँ प्रताड़ित करैके कोशिश कयल जा रहल छै। अहाँ सबके बता दी जे अखन हमरा पता चलल हन जे जे पी के लीगल नोटिस सर्व कयल गेल हन, जेकि डिफेमेशन यानी कि मानहानिके दावा कयल गेलै हँ। तऽ मानहानिके केस जे करैके तैयारी छै, 10-15 लाख उगाही करैके जे तैयारी छै, ई जे लीगल तरीका आइ काल्हि उगाहीके निकालल गेल हन अपना मिथिलाञ्चलमे, एकर कतहुसँ कतहु केओ व्यक्ति सपोर्ट नहि करू। सपोर्ट किया नहि करू ओ हम अहाँके बतबै छी, किएक तऽ फैमिली जखन कतहु इन्वॉल्व भऽ गेलै दोसर व्यक्तिके, आब अपन फैमिलीपर ककरो बात आबै छै तऽ बुरा लागै छै। कहियो फैमिलीके सबसँ पहिले केओ इन्वॉल्व नहि करू, लेकिन जखन अहाँ इन्वॉल्व कऽ देलियै तऽ आब अहाँपर बात आयल तऽ अहाँके किया बुरा लागैए? ठीक छै, चलू फैमिलीके साइड राखू। हम एहि चीजके पक्षमे नहि छी कि ककरो फैमिलीके सोशल मीडियापर इन्वॉल्व कयल जाय, नहि करबाक चाही, गलत चीज छै, केओ हुए चाहे ओ। आब हम आबै छी जे जे पी पर ई जे लीगल नोटिस जे पी के सर्व कयल गेलै हन मानहानिके एहि मुद्दापर। तऽ देखियौ, सबसँ पहिले एहि मुद्दापर हम कहऽ चाहब जे पी भाइके हम साथ छी। जे पी के कोनो तरीकाके दिक्कत हेतै तऽ सबसँ आगू सबसँ पहिले ठाढ़ भेटबै। आओर दोसर बात जेकि हमरा पता चलल हन, कहल जाइ छै जे बाहर रहैवला 10-15 हजार 20 हजार कमाइवला लोक जे पी के चढ़ा बढ़ा रहल छै। तऽ ओहि मुद्दापर आबै छी, चढ़ायल बढ़ायल ओकरा जाइ छै जे छोट बच्चा होइ, जकरा समझ नहि होइ। जे पी अपने बहुत समझदार छथि, शिक्षित व्यक्ति छथि, लेकिन हुनका गलत तरीकासँ परेशान कयल गेलै, कयल जा रहल छै। एखनो दिन भरि अंट शंट फोन करवा कऽ धमकी दियाल जा रहल छै। तऽ ओकर प्रतिक्रिया जखन जे पी डायरेक्ट सोशल मीडिया पर राखै छथि तऽ लोकके खराब लागै छै। लेकिन अखन मिथिलावासी अहाँ सब बहुत सपोर्ट कऽ रहल छियै जे पी भाइके, तऽ ओ चीज हमरा बहुत नीक लागि रहल यऽ। आओर देखियौ अखन की छै, अहाँ सब अपने देख रहल छियै जे कई तरीकासँ मिथिलाञ्चलके छविके धूमिल करैके कोशिश कयल जा रहल छै अलग अलग तरीकासँ। ठीक छै, मुद्दा बहुत छै, लेकिन जे पी भाइके हम इएह कहऽ चाहबनि, जे पी भाइ हम अहाँके साथ छलहुँ, आइयो साथ छी आओर साथ अहीँके हमेशा देब। ठीक छै, रीजन छै जानकी न्यूजके बनबैमे जे पी भाइ बहुत मेहनत केलखिन, आइ हुनकर पेजपर गलत तरीकासँ स्ट्राइक दऽ देल गेलै। ठीक छै, वीडियो उड़ा उड़ा देल गेलै, लेकिन तैयो जे पी भाइ पूरा मेहनत कऽ रहल छथि। आब बात करै छी, बहुत लोक कहै छथि जे पी कॉन्ट्रोवर्सी करै छथि बहुत बेसी। कॉन्ट्रोवर्सी किछु दिनसँ अहाँ देख रहल छी, ओहिसँ पहिले जे पी धरातलपर पूरा तरीकासँ एक्टिव छलखिन, सेहो वीडियो अहाँके हिनका पेजपर भेट जायत। ठीक छै, पता चलल हन जे पी भाइके माँ बीमार छथिन, 3 दिनसँ 4 दिनसँ ओ खाना नहि खेलखिन हन। तऽ हम अहाँ सब मिथिलावासीके इएह कहऽ चाहब, अहाँ सब जे पी के आर्थिक तौरपर सेहो सहयोग करियौ, किएक तऽ जे पी के पेजसँ एगो अर्निंग सोर्स छलै जेकि बन्द भऽ गेलै हन, डीमोनेटाइज करवा देल गेलै पेजके रिपोर्ट मारिकऽ। तऽ अहाँ सब जानकी न्यूज पेजके बेसीसँ बेसी सपोर्ट करियौ आओर अहाँ सब जे पी भाइके फोन पे, गूगल, ऑनलाइन माध्यमके तरीका कोनो तरीकासँ अहाँ सब आर्थिक सहयोग करियौ, जे पी भाइके बेसीसँ बेसी सपोर्ट देखबियौ, किएक तऽ जे पी भाइ अहीं सबके लेल लड़ि रहल छथि, अहीं सबके मुद्दापर ओ अखनो डटल छथि। तऽ हमर सबके फर्ज बनै छै जे हमसब मिथिलाके छविके आगू बढ़बियै। आओर हम अहाँके श्योर करै छी जे जानकी न्यूज पर जे पी भाइ नीके नीक मुद्दा उठेतथि। कॉन्ट्रोवर्सियल मुद्दा सबसँ अपनो दूर रहै छलथि, लेकिन एहि मुद्दामे जे पी भाइ पहिले अपने नहि इन्वॉल्व भेलखिन, पहिले दोसर पक्ष जे छै हुनका दिससँ प्रतिक्रिया बिना बातके देल गेलै एगो लाइव वीडियोमे, ओकर बाद ई पूरा मामला आइ एतऽ तक चलि एलै। अहाँ सब देखने हेबै जे पी भाइ कते विनम्र तरीकासँ लाइव आबि कऽ सभटा कॉन्ट्रोवर्सीके खतम कऽ देने छलखिन आ ओ लाइव वीडियो दोसर पक्षके पेजपर अपलोड छलै। लेकिन ओहि लाइव वीडियोके बादमे जखन जे पी भाइके कॉल आबै छै वीडियो डिलीट कऽ दियौ, तऽ हमर कहनाइ ई यऽ जखन अहाँ जे पी भाइके घरपर एलियै, सभटा मुद्दा शान्त करबैके लेल एलियै, कॉम्प्रोमाइज करबैके लेल एलियै, तखने अहाँके कहबाक चाही जे एखन वीडियो डिलीट करियौ। तखन अहाँ बात नहि कऽ कऽ रातिके फोन करै छियै जाइके बाद रातिमे जे ई वीडियो सब हमर डिलीट कऽ दियौ, तऽ एहन किया? कॉन्ट्रोवर्सी जखन समाप्त भऽ गेल छलै तऽ ओ कॉन्ट्रोवर्सी दुबारा नहि हेबाक चाही छलै। ठीक छै, सबके हम एतबी कहऽ चाहब मिलजुलि कऽ काज करू, मिथिला मैथिलीके बेसीसँ बेसी प्रमोट करू आओर ई नहि जे आपसेमे लड़ाइ कऽ कऽ आओर दुनिआँके सामने अपना आपके छवि खराब करी। ठीक छै, अहाँ सबके हम एतबी कहऽ चाहब जे बेसीसँ बेसी जानकी न्यूजके सपोर्ट करियौ आओर जे पी भाइसँ हम कहऽ चाहबनि जे अहाँ लीगल ऑनलाइन ऑफलाइन कोनो तरीकासँ घबराइके जरूरत नहि छै। हम सबसँ पहिले अहाँके साथ छी, खुलिकऽ कहि रहल छी, अहाँके जतऽ हमर जरूरत महसूस हुए एक बेर अहाँ एक कॉल दूर छी जे पी भाइ, एक बेर फोन करू, हम अहाँके सपोर्टमे छी। तऽ मिथिलावासी जहिना अहाँ हमर मिथिलावासी पेजके फेसबुकपर प्यार दऽ रहल छियै, अहिना अहाँ जानकी न्यूजके बेसीसँ बेसी प्यार दियौ, सपोर्ट करियौ। ठीक छै, अहाँ सबसँ एतबी कहऽ चाहब जे नीक चीजके सपोर्ट करियौ मिथिलावासी। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।